हम मैट्रिक तक पैरमे चप्पल नहि पहिरने छलहुँ आर्थिक अभावके कारणे। जखन ISC मे नाम पटनामे लिखल गेल तऽ माय कहलनि जे एखन धरि तऽ चप्पल नहि पहिरले, लेकिन आब कॉलेजमे जेबै तऽ बिना चप्पलके जेबै तऽ लोक की कहतौ। तऽ 3 अढ़ैया मकई देलै, ओ बेच के आ पहिल बेर ISC मे हम चप्पल पहिरलहुँ। ओकर बाद के जे छै जे पहिल बेर चप्पल पहिर के जहन हम क्लासमे गेलहुँ ISC के वर्गमे, तऽ जे टीचर छलाह, जे प्रोफेसर छलाह, ओ फिजिक्स के लाइट चैप्टर पढ़बैत रहथि। एक बेर के हमर बोर्ड पर नजरि जाय आ दोसर बेर के पैर दिस हम देखिए, हमरा पैर में स्पंदन हुए, गुदगुदी हुए। तऽ कनिया ओ नाराज भऽ गेला जे प्रोफेसर रहथि। हम तेसर बेंच पर बैसल रही। कहलकै, तुम उठो, तुम बार बार नीचे क्या देख रहे हो, हम इतना माने महत्वपूर्ण टॉपिक पढ़ा रहे हैं, तुम्हारी नजर नीचे क्यों फिसलती है। तो हम कॉल जोड़ के कहलिए जे श्रीमान आप बहुत अच्छे लेक्चर डिलीवर कर रहे हैं, महत्वपूर्ण टॉपिक को डिलीवर कर रहे हैं, परंतु मेरी नजर सही में बार बार छलकती है और पैर के नीचे, कारण श्रीमान मैं आज जीवन में पहली बार चप्पल पहना हूं, इसलिए हमको बहुत स्पंदन माने हो रहा है पैर में। फेर ओ कनिया बहुत गंभीर भऽ गेला, कारुणिक भाव में आबि गेला आ ओकर बाद हमरा ओ बड़े माने लगला जे सत्य बात, आ कहलकै जे देखो तुम लोग सीखो इनसे जे ये कितने निष्ठापूर्वक सत्य का संबोधन किए हैं। तऽ इएह हमर स्थिति रहल यऽ। आ एकर बाद हमर हम माने ओहि महामानव पिता के प्रति जे निरक्षर रहे, कोना कए कऽ हमसब हुनका दस्तखत सिखेलहुँ तऽ बिलट नहि लिख कऽ बलट झा लिखैत रहथिन ओ। आब तऽ नहि छथिन हमर पिता, 2000 में डेथ कऽ गेलखिन, माता हमर 2009 में कऽ गेलखिन। मुदा एक बात अवश्य हम देखलियै जे कोनो अभिभावक के जँ अपन पुता के प्रति ई निष्ठा रहतै जे हमर धिया पुता शिक्षित हुए, आ मूर्खो व्यक्ति शिक्षा के प्रति जँ समर्पित होइ छै तऽ हुनकर धिया पुता शिक्षा ग्रहणो करै छथिन आ शिक्षा के बदौलत एकटा जगह के सेहो प्राप्त करै छथिन। आ एहि पारिवारिक जे हमर पृष्ठभूमि रहल ओहिमे महामानव स्वर्गीय नाथेश्वर झा जे एखन नहि छथि, 2019 में 20 में हुनकर देहांत भऽ गेलै, तऽ हमसब आइयो हुनका याद करै छियनि, स्मरित करै छियनि। आ एकर बाद जे छै हम ISC केलहुँ, पटना कॉलेज से हम BA केलहुँ। तऽ पटना कॉलेज में चेतकर बाबू रहथिन प्रिंसिपल, तऽ हुनका से हम जाइयनि, सब हुनका बाबा बाबा कहनि। बहुत स्कॉलर ओ व्यक्ति छलाह, हुनका हम प्रणाम करियनि, गोर लागियनि, पैर छुइके। एक दिन हमरा कहलनि जे अहाँ मैथिली ऑनर्स राखि लिअ, छोट पोखरिमे रहू, पैघ माछ बनि कऽ रहू। ई बात हमरा क्लिक कऽ गेल आ हम मैथिली ऑनर्स पटना कॉलेजमे राखलहुँ। एकर बाद हम ऑनर्स केलहुँ पटना यूनिवर्सिटी से, हम टॉपर सेहो भेलहुँ। फेर पटने यूनिवर्सिटी से हम MA केलहुँ आ पटने यूनिवर्सिटी से अपियरिंग JRF केलहुँ, UGC net JRF। 90 में हम पास केलहुँ एहिमे आ 90 में JRF केलहुँ। जे एकटा लेक्चरर के ओहिठाम ओहि समय में भेटैत छलै, वएह हमरो 1800 से 2200 वाला स्केल में भेटैत रहल। हमरा ई मैथिली के कृपा से हम कहियो ई जे छै एकटा कहै छै बेरोजगारी के दर्द आ टीस आ पीड़ा,